जल्दी यार, पूरा लेट छी अपना और तब तोर बुझाय पिंग गेलो तिरू। पिताइयो के गेलो आइ सर पूरे। चल चल चल, ढाई लेबो, चल चल। रे रे रे, देखी तो छोरा सब गाछी में की हेरो। के उ ए उ सब गजेरी भांगे छै, कथी करबे जाके, स्कूलो के लेट होई। तोरा देखो में कथी जायो, कनी लग से जाके देखी त। ले ले रुक, हम देख के अबै छियो। जो जो। सही में रे, ई तो अपने शिकारी सब हो, ए ताश ताश खेले हो। हां रुक रुक, आबै छियो, रुक। जल्दी आ। देखी देखी केना रे छोरा सब बतिये मुहे भीड़ गेल छी बुझाय। तोरा बसे में बुझाय, देखै छी भोरे भोरे तऽ ई सब कुल्ले करै छियै, देखै छी मालो खत्म भऽ गेलै। रे दारू केला पी छी, ई नहीं नीमन चीज होय है। हमार के सर कहलकै ह कि स्वास्थ्य के लागी हानिकारक होय है। तू और तो अपन सर के ज्ञान तो अपना पास में रख, अरे जे काम सीख के आयल छै से काम कर, नहीं तो देखै छी सीधा रोड चलि जो एहिया से। दौ ई सब लगिन ज्ञाने बटैत रहे, ई एहने है सब दिन से ज्ञानी बाबा। ले रे यार बैठ कनी एक दू राउंड खेल लै छी। 5 रुपया 5 रुपया 10 रुपया खेलबी? ए ढौआ हो तोरा ला। देखो हमारा कतऽ से डेट हुआ। रे झूठ नहीं बाजना की ताटी मार देखलियो तोर मम्मी तोरा ढौआ दै छलो गा, देखियो कि नहीं तोरा मन में की चले हो? ई हमार मम्मी टिफिन खाला देने छला। रे लाना तू टेंशन काहे लै छै, तोर भाई ताश में बास्ता हो कि बास्ता ला। एगो चीज तू बिसरै छे, बच्चा के एगो बाव होय एक्का, उ जे निकलनु ना तऽ बुझि रखिए। रे पढ़ल लिखल मूर्ख, हम तोरा एगो कहावत कहलियो नहीं कि हमरा बस्ता पड़ जेतै। तऽ एना समझा बुझा के कहबी तब ना बुझबै। तो ले निकाल तू अपन 50 रुपया, तोर 50 रुपया के 2000 बना दू, आ छुट्टी होइते दुनू भाई चलो के बड़का होटल में, आ तकर बाद होतौ तो तू अपन मम्मी के 50 रुपया फिर तो दऽ दियही। रे तू सब कते खुसुर खुसुर करै छै, खेले के हो तऽ खेल, नहीं तो जो एहिया से। तऽ खेलऽ के है नहीं तऽ। तऽ खेल ना तऽ जल्दी। ला ने रे। तब इता से खुसुर पुसुर करने छै। हम 10-20 के नहीं खेलबो, खेलऽ के हो तऽ ले 50 टकिया आ 50 के खेल, हमरा स्कूलो के लेट होई ले। तऽ ले ना तऽ खेल ना तऽ। आरो कोई 10 रे। सही भऽ गेलै। एकरा लूटे दे हमरा। के लुटाए था लागे जेतै। हम देखो जा। हे देखो हल्ला कर छै, देखो तो ना। रुक आराम से। कथी है, कथी चिंता है? रुक देखबै छौ। देखली तोरा कहै छलौ ने तोर भाई बादशाह हो कि बादशाह। सार देखने मुंह सुटवा के बैठल है। ए कथी मुंह सुटवा के बैठल छी, देखबी ना ताश ताश देखबी ना। देखाय हो नहीं। ए देखा दे रे। देखिया आ देख। हां देखो। देखिया। बादशाह बादशाह ट्राई ले, बादशाह ट्राई। बादशाह अब हमरे भेलु ले। एकरा कथी कहे रो? बा सार देखी सार कथी निकलल कर देखी बादशाह के बाव है बाव बड़ कहै छलै बादशाह छी बादशाह, हम गड्ढवा दै आब सार। तू काहे काहे करै छली तब ना हारि गेली वा, ओकर मुंह देखी तऽ सुटवा के बैठल छलियै तऽ एका पड़ि गेलै ग। तो अपन डायलॉग तो अपने ना राख, एहिमे तोरा हम फंसा वाला नहीं छियो। आ जे कहै छली ने मम्मी के ढोबा देबो अब जब दही ग। आइ 50 रुपया हारि गेलियो ने, काल्हि तू 100 रुपया लऽ के आ, काल्हि हम जीत के देखा देबू तोरा। ई बड़ जीतबे काल्हि। अरे काल्हि जीतबे करबे की, आइ ओ करिकबा मौसी वाला सर के देख लेलियै ने तऽ जतरा बिगड़ि गेलियै, नहीं तऽ आइ जीतबे करतियो की। बड़ जीतती यार। रे अगाड़ी खेले के हो तऽ खेल, बेसी हमारा बकवास नहीं पेल। सर जीत लेला तऽ फुरकै छै, काल्हि अबै छियौ आ सबके लूटि लेबौ। अरे कथी लूटि लेबही? हे ज्ञानी बाबा तू कनिका देर चुप रह के, कथी लूटबौ से काल्हि पता लागि जेतै। रे तू कथी लूटबी, तोरा ऐसन जैसन के कते के लूट लेने छी। पैसा आओ तऽ खेल, नहीं तऽ जो एहिया से। हाँ हाँ तोरा आर के दिन चलबा, काल्हि खुमा हमर दोस्त आ हम मिल के तोरा आर के लूटबो। हाँ ले ले चल, स्कूल के लेट हो करिका मोती वाला सर सुन गेलो तो स्कूल में, चल जल्दी चल। तोरा आज देखबो के काल्हि खुमा। रे कला मुँह सुखबै छै। आइ हारि गेली तऽ की भऽ गेलै? काल्हि तोर भाई पक्का जीत जेतौ, की तू टेंशन नहीं ले, बुझली? हाँ, टिफिन में कथी खबै? लेना आइ भुखले रह जइहे। चल चल रे छोड़ा सब रे, लाग गेलौ घंटी घंटी रे, पढ़ाइ हो गेलै, आइ गेलै। पढ़ाइ हो गेलै। आउ आउ महानुभाव सब आउ, ओहिके प्रतीक्षा करै छलियै। आउ, छुट्टी भऽ गेल अहाँ सबके? बाप रे बाप, छुट्टी भऽ गेलै तऽ आउ, पधारू पधारू पधारू। नहीं कमिंग सर। कोनो इंग्लिश आबै लगलो? May I come in sir? अरे तू सब कैसे इंग्लिश बाजऽ लगली रो? एकरा तू मैथिली में कह। मे आई कम इन के तू मैथिली में कह, तकर बाद या। सर, हम भीतर आओ सर? बैठ बैठ। सर, गद्दार छ तू, अगाडि थाके बैठल छै। हमरा पढ़ऽ के हब, बड़का भऽ के हम इंजीनियर बनब। तू बाहर भेट, तोरा हॉस्पिटल के इंजीनियरिंग कराबै छियौ। हॉस्पिटलो ने इंजीनियरिंग होइ है, नहीं बुझली? नहीं। हॉस्पिटल में डॉक्टर बना तू। हॉस्पिटल में डॉक्टर, इंजीनियर। रे, कथी खुसुर खुसुर करै छी दोसरो? हेल्थ पढ़ने छी? हाँ, पढ़ने छियै। हाँ, तो वही बिगड़ा वाला बात है। देखी, आइ जा रहल छी अपना सब पढ़ऽ कथी के बारे में? नशा पदार्थ, जेकरा लागू पदार्थो कह सकै छी आ नशो पदार्थ है ना। ई चीज बहुत खराब है, बहुत हानिकारक है, कैलाकि ऐसे हजारों आदमी मरे है, बुझली? जेना कऽ कऽ जेना टोबैको कही इंग्लिश में है ना, जेना अपना सब मैथिली में खैनी कहै छी, से मालूमे होतौ। एहिमे की होइ? निकोटाइन होइ। कथी होइ? निकोटीन, जाहिमे बहुत मात्रामे ओहिमे पबै खैनिएमे। आ ई सब खैलाके बाद ई काटि देतौ, कैंसर होइके बेसी डर रहै है है ना? ताहि दुआरे ई सब नहि यूज करिहे, नहि खइहे, है ना? सिगरेट नहि पीहे, फेफड़ा जरा देतौ। ताहि दुआरे ई सब ध्यान रखैत हुए ई सब यूज नहि करिहे एहिके बाद। और तोरा सबके एगो बात कह रहल छी कि हमरे पड़ोसिया साइड में जे कैंसर से भऽ गेल, मालूम हो? तऽ कहना में कैंसर के नो आंसर। बात बुझली ने कि वो कैंसर लगले तऽ ओ गेलै दुनिया से। तही पे कहल जाय है कैंसर के नो कथी? Good, you are good student. आइ रे, हम आ हमर साथी लोग कते खाइ छै तऽ हमरा आरके कहाँ कुछ होइ रे। ई सर ने झूठे के बड़ाई मारी, अपना गुजर हो गई हो गई। ए, कथी खुसुर खुसुर करै छी रे? नहीं सर, नहीं कुछो कहै छै तऽ। ले फटा, ताहि दुआरे तोरा कहि देने छी कि सर, हरा मुँह पढ़े जाओ, पढ़ाबै छी तऽ पढ़ाओ। ले ले, ठीक है, सुन, ध्यान दे। देखिए निमा, ई एगो बोतल है, बुझलिए? एहिमे एगो कीड़ा है है ना, जेकर नाम इंसेक्ट है। कथी है? एहिमे हम स्मोक देली। कथी देलिए? स्मोक। स्मोक देली ने तऽ ई कथी, ई कीड़ा मरतै कि जिंदे रहतै? ए छोरा, तो कथी बुझली? उठा। सर, हम ऐसे ई बुझलिए कि सिगरेट पीला से शरीर के सब कीड़ा मर जाइ है। रे, कथी कहै छी ने? ई सब रील देख कऽ, इंस्टा देख कऽ, टिकटॉक देख कऽ सब बर्बाद करऽ वाला हाल है। एहि सबमे तू सब देख देख कऽ कैला बर्बादी के पाछा से लागल? ई सब खैला पीला से कोनो देह के कीड़ा नहीं मरे, आदमी ही मरि जाइ है। तोरा नहीं होत जानकारी आ सब गलत रास्ता पर जा रहल है। रुक, तोरा सबके हम बतबै छी, एहि रास्ता पर नहीं लगे। आ ई तऽ फटा है, एकरा बाद में कोई नहीं है न तऽ तोरो सबके एके चोटी ले लेते पार कर देतौ। एकरा बाद में नहीं है। देखी, ऐसे की सीखली तो सब कि ई लागू पदार्थ नहीं खाइके है। बात बुझली। एहि सबसे की हुए बहुत इफेक्टेड पड़े आदमी के, घटना होके बेसी डर रहे। ताहि दुआरे तो सब घरे जइहे तऽ अपना सबके कहि दीही, पप्पा मम्मी जे रहे जे खाए वाला सब है, काका नाना नानी दुनियादारी जते हो सबके समझा बुझा के कहि दीही कि ई चीज नहीं खाइला, सर सिखेलकिया कि ई सब नहीं करे के लागी। बात बुझली के ले। जी सर। घंटी वाला आइ गेलै, ले सी you tomorrow, काल्हि भेटब सब कोइ। ले बाबू, जाइ छी। जल्दी टाइम भऽ गेलै।